सब गोटा के प्रणाम। विषय छै जे दिल्ली में अहाँ सबके पता अइ जे विधानसभा के चुनाव भऽ रहल छै और ई जे विधानसभा के चुनाव छै, अखन तक अहाँ जे गौर करबै तऽ अहाँके पता है जे एकदम मुद्दाहीन चुनाव छै। कोनो मुद्दा पर चुनाव नहि छै, खाली जे छै जे थेथरै बतोलाबाजी, एहि पर ई चुनाव भऽ रहल छै। आ ई मतलब जे छै से सब तरफ से सएह छै, चाहे ओ कांग्रेस के बात कऽ ली, आपके बात कऽ ली, बीजेपी के बात कऽ ली, छै। जहन कि दिल्ली के स्थिति जे छै से बहुत गंभीर स्थिति छै। मतलब अहाँ जे छै से एहिठाम जे छै से दम घोटू हवा छै, यमुना जी के की हाल छै, ओहि सबके बिसरि जइयौ। तैयो यदि अहाँ रोजमर्रा के जीवन में अहाँ देखियौ और मिथिला टॉकीज के टीम जे छै से ग्राउंड रिपोर्ट करऽ लए जमीन पर जा रहल छै, ओहू में अहाँ सब देखने हेबै, दोसरो रिपोर्ट्स में देखबै, रोड के एहिठाम बहुत खराब हालत छै। पानि लोक के बहुत इलाका में पीबै लए नहि भेट रहल छै। बिजली तऽ कहल जाइ छै के लऽ कऽ सेहो समस्या छै। फ्री बिजली, फ्री बिजली कतेक प्रचार छै, लेकिन ओहू में बहुत तरह के दिक्कत छै। जे सार्वजनिक परिवहन सेवा छै, बस सबके, डीटीसी के बस सबके बहुत खराब स्थिति छै। और ई एहन बात नहि छै जे कोनो मतलब जे छै से अहाँके देखऽ मे नहि आबैया। अहाँ निकलि जेबै दिल्ली मे तऽ अहाँ एहि सब चीज के महसूस करबै और दिल्ली मे रहै छी तऽ एहि सबसँ अहाँ पीड़ित हैब। तऽ मतलब कुल मिला कऽ दिल्ली के चुनाव जे छै से बिजली, सड़क, पानी जे सामान्य मुद्दा छै, एहि पर भऽ सकै छलैया। लेकिन अहाँ देखियौ कि ई जे चुनाव छै, ई एहि चुनाव मे एहन कोनो मुद्दा के नहि। उम्हर से जे छै से अहाँके अथी की कहै छै, बीजेपी जे छै से ओ शीश महल, शीश महल के मुद्दा उठेलकै। देखियौ, एकटा बात समझऽ पड़त जे जेना 2024 के लोकसभा चुनाव के नतीजा एलै, ओ बताबै छै जे मोदी के जे मैजिक छलै 2014 मे, ओहिमे गिरावट आबि चुकल छै। ठीक ओनाहिए जे केजरीवाल के दिल्ली मे जे जादू छलैए, ओ आब ओहन जादू नहि छै, एहिमे कोनो दू मत नहि छै। ओकरा ओहि पर जे छै से चाहे शराब घोटाला के, शीश महल के जे डेंट लागऽ के छलियै से लागि गेलै, लेकिन तैयो जे छै से मौजूदा स्थिति मे जे छै से अहाँके बीजेपी पर आपके लीड देखाइ छै। एहि बीच मे एकटा जे छै से बहुत जोर शोर से मुद्दा उठायल गेलैए। बीजेपी के एकटा राष्ट्रीय प्रवक्ता छथि शहजाद पूनावाला। एकटा टीवी डिबेट होइत रहे, रिपब्लिक भारत न्यूज चैनल छै, ओहि चैनल पर ओ एकटा शब्द के इस्तेमाल केलखिन, जे शब्द एहन छै जे सोशल मीडिया में अगर अहाँ सक्रिय छी और अहाँ के नाम अछि, सरनेम अछि झा, तऽ अहाँ रोज ओहिसँ जे छै से देखैत हेबै एक आध आदमी जे या तऽ अहाँसँ घृणा कऽ रहल छै या अहाँके विचारसँ सहमत नहि छै और हुनका लग मतलब ओहन बौद्धिक लोक नहि छथि या हुनका लग कोनो शब्द नहि छनि या बहुत सारा ट्रोल होइ छै, ओ अहाँके ओहि शब्दके इस्तेमाल करै छै। तऽ कोनो राजनीतिक दलसँ तऽ अपेक्षा कयल जायके चाही जे सार्वजनिक मंच पर या सार्वजनिक जीवनमे और बीजेपी एहन राष्ट्रीय दलके राष्ट्रीय प्रवक्ताके एहन शब्दके प्रयोग करबाक से बचबाक चाही। लेकिन सबसँ पहिले बुझि लियौ जे ओहि दिन भेलै की। ओहि दिन भेलै कि जहन चर्चा चलैत रहै तऽ ओहि चर्चाके दरमियान एकटा ऋतुराज छथि, ऋतुराज गोविंद, ओ जे छै से अपन झा सरनेमके इस्तेमाल तखने करै छथि जहन हुनका चुनावमे किछु फायदा होबऽवला रहै छनि, बाँकी ओ नहि करै छथिन। तऽ ओ जे छथिन से किरारीसँ आम आदमी पार्टीके विधायक छथिन। एहि बेर हुनकर टिकट जे छै से आम आदमी पार्टी काटि देने छनि और एकटा अनिल झा जे अपन सरनेम के इस्तेमाल करै छथिन और अपन ओही सरनेम के साथ दिल्ली में जे हासिल केने छथि, झा टाइटल के साथ ओ हासिल केने छथि, ओ बीजेपी में छलखिन, तऽ एहि बेर ओ ठीक चुनाव से पहिले आप में आबि गेलखिन और आप से हुनका टिकट दऽ देलखिन वही किरारी से जतऽ से ऋतुराज झा विधायक छलखिन। तऽ ऋतुराज आपके जे छै से तरफ से चर्चा में रहथिन और शहजाद पूनावाला भाजपा के तरफ से। तऽ चर्चा के दौरान पहिले जे छै से ऋतुराज जे छै से बार बार शहजाद पूनावाला के सरनेम के बिगाड़लखिन और अहाँके चूनावाला चूनावाला कहै छलखिन। तऽ ओहिके प्रत्युत्तर में अहाँ देखियौ, ओना आम आदमी पार्टी या जे एहि नैरेटिव के प्रचार कऽ रहल छै जे मैथिल ब्राह्मण के गारि दऽ देलकै, ओ सब 5-6 सेकेंड के वीडियो क्लिप जे छै से चला रहल छै, ओहिके आगा और ओहिके पाछा किछु नहि छै। सिर्फ पहिले की भेलै इएह जाननाइ नहि जरूरी छै, आगा पूरा जे छै से शहजाद पूनावाला के स्टेटमेंट सुननाइयो जरूरी छै। तऽ जहन अहाँ ओ सुनबै तऽ अहाँके पता चलत जे पहिले ई चूनावाला चूनावाला कहि कऽ उकसा रहल छथिन, फेर शहजाद पूनावाला अपन बात रखै छै। ताहिके बाद शहजाद पूनावाला ई कहै छै जे अहाँ ओ वीडियो सुनबै जे संजय झा झा 1, ऋतुराज झा झा 2 और मतलब जे छै से ई बात ओ कहि रहल छै कि ये बात मैं आपको कह सकता हूं झाकू, लेकिन मैं ऐसी बातें नहीं करता। ओ इहो बात जोड़ि रहल छै कि हम एहन हमहूँ अहाँके जे अहाँ हमर सरनेम बिगाड़लहुँ हेँ ताहिके जवाबमे ई बात कहि सकै छलहुँ हेँ, लेकिन हम जे छै से एहन शब्दके इस्तेमाल नहि कऽ सकै छी। तऽ एक तऽ स्पष्ट छै जे शहजाद पूनावाला प्रत्युत्तर देलकै ऋतुराज के जे ओकर सरनेम के बिगाड़ि रहल छै, एहि बयान से अहाँ देखबै तऽ पता चलत। दोसर ओ कहि रहल छै जे भाय हम तोरा कहि सकै छियौ, लेकिन हम एहन गप नहि करै छी। तऽ स्पष्ट छै एकरा जे छै से अहाँके पहिले आम आदमी पार्टी आ फेर ओहि नैरेटिवके अहाँ सोशल मीडिया पर देखबै तऽ जे आपसँ जुड़ल लोक छै आओर आपके अलावा बहुत सारा लोग ओहिमे जे छै से अहाँके आपके समर्थक नहि छथिन, सेहो एहि नैरेटिवके बहुत तेजीसँ आगाँ बढ़ा रहल छथिन। आओर शहजाद पूनावाला आइ ओहि लए खेदो प्रकट केलखिन हेँ, माफियो मंगलखिन हेँ। आओर ई जे चलू आप तऽ चलू राजनीतिमे चलै छै जे अहाँ किछु बदलियै कतहुसँ लोकि लेत आओर करत, तऽ आप कऽ रहल छी ओ तऽ ठीक छै, लेकिन हम जाहि कारणसँ हमरा ई लाइव करऽ पड़ल है, दुखद ई छै जे एहिमे जे आपके समर्थक नहि छथि राजनीतिक रूपसँ, आओर जे राजनीतिक रूपसँ जे छै से मतलब एहन नहि छै जे कोनो पार्टीके जे छै से झंडा उठा रहल छै, ओहो सब एहि नैरेटिवमे आबि गेलथि हेँ। एहिठाम तक कि पत्रकारो सब दिल्लीमे जे छै से एकटा मैथिल पत्रकार समूह कऽ के एकटा पैघ ग्रुप छै, आओर ओहिमे एहन नहि छै मधुबनी दरभंगाके, मतलब अहाँ मिथिला जे छै पूरा मिथिलाके पत्रकार ओहिसँ जुड़ल छै जे भिन्न भिन्न संस्थानमे काज करै छै। ओ जे पत्रकार सब छथिन ओ जे समूह छै ओहू समूहमे एक दू आदमी एहि नैरेटिवमे आबि गेलखिन आ ओ सब ट्वीट कऽ देलखिन बीजेपी के निंदा करैत। आ ओहि ट्वीटमे जे छै से ओ कतहु एहि बातके जिक्र नहि केलखिन जे ऋतुराज की कहलकै, ओकर प्रत्युत्तरमे की भेलै, आओर ओहिके बाद जे छै से शहजाद पूनावाला की कहि रहल छै। ओना शहजाद पूनावाला माफी मांगि लेलकै, ई ओकर बड़प्पन छै, लेकिन हमरा सबसँ जे अपराध भऽ रहल अइ अपराध बोध पर सेहो एहि अपराधो पर ध्यान दियौ जे हम सब पूरा बयान सुनियो। एक तऽ नंबर एक बात, नंबर दू बात हमरा सबके लगैया जे हाँ हम हमरा समाज के अगर गारि देल गेल है तऽ ई गारि के सुनबेलक आ अपना समाज के लोग नहि, तऽ पहिले ओकर आलोचना होबक चाही। आ यदि हमसब ओकरा नहि किछु कहि रहल छियै, ओकरासँ माफी के मांग नहि कऽ रहल छियै, आम आदमी पार्टी के नहि कऽ रहल छियै, तऽ या तऽ हमर नियत में खोट है, हम आपके झंडादार छियै तऽ ओकर राजनीति जे बढ़ा रहल छियै, तऽ यदि अहाँ आपके पेरोल पर छियै तहन तऽ कोनो हमरा कोनो शिकायत नहि, लेकिन यदि अहाँ सामान्य मैथिल आना छी तऽ अहाँ ट्रैप में आबि गेल छी और अहाँके एहि ट्रैपसँ बचक चाही। और एहि दुआरे कि अहाँ जे छै से नहियो चाहैत आपके टूल बनि रहल छियै। तऽ ई जे लोक सब कऽ रहल छथिन, एक तऽ पूरा बयान सुनियौ, दोसर बात जे छै से कहियौ जे ऋतुराज किंग एहन स्थिति किया उत्पन्न केलखिन, अपना घरमे दोषी है ने, तऽ ओकरा पहिले दंड दियौ। अगर नहि दै छियै तऽ ई गाम घरमे अहाँ देखैत हेबै जे अपना सबके मिथिलामे ई जे छै से लोकके छै जे अपन बाल बच्चा किछु कऽ लेलकै या दुर्वचन ककरो कहि देलकै तऽ ओहिपर लोक जे छै से झापा तोपा में लागि जाइ छै, लेकिन कोनो दियाद बात के ककरो दोसर के बच्चा जे छै अगर इएह बात कऽ दे, मतलब ओते बड़का ओकर अपराधो नहि छै, छोटो चीज छै, तऽ बच्चा होके नाते अहाँ समझाओ सकै छलियै, लेकिन नहि, ओकरा जे छै से ओ प्रचार प्रसार करथिन आ निंदा रस में हुनका बहुत आनंद आबै छै। तऽ एहि प्रवृत्तिसँ बाहर निकलू आओर देखियौ कि शहजाद पूनावाला की कहलकै, नंबर एक बात। आओर ऋतुराज के जे गलती छै तऽ अहाँके समाज के ओकरो कहियौ। दोसर आरोप छै बीजेपी पर कि और एहि प्रकरण से पहिले से छै कि बीजेपी दिल्ली में मैथिल समाज के उपेक्षा कऽ रहल छै। एहिमे कतौ मतलब जे किछु किछु बात छै जे मानि लिअ कनि दम बुझाइ छै। और ई नैरेटिव के ई जे प्रकरण भेलै शहजाद पूनावाला के मुंह से जे एकटा शब्द निकललै, एहिसँ और हवा मिललै। और एकरा एहन आदमी भाजपो के समझ पड़तै जे के के लोग आगाँ बढ़ा रहल छथिन। एकटा बात अहाँ बताउ, मधुबनी दरभंगा के एकटा छात्र संगठन के नेता सब जे सब पहिले ओहिठाम जे छै से गुंडई, ओहिठाम जे वसूली ई सब चलेलकै, आ तकर बाद आब नौकरी रोजी रोटी ले ओ दिल्ली में रहि रहल छै, दिल्ली में रहि रहल छै, ओ सब सोशल मीडिया पर चलाबै छै, ओतऽ बीजेपी के गारि दै छै मधुबनी दरभंगा में, आ दिल्ली में चलाबै छै फलना भैया के बीजेपी किरारी से बनेत उम्मीदवार, फलना भैया के जे छै से संगम बिहार से, फलना भैया के जे छै से बदरपुर से, एतऽ ओ मैथिल वाला अथी देखा रहल छै। जहन नहि भेलैया तऽ इएह ई सब सेहो एहि नैरेटिव के हवा दऽ रहल छै जे बीजेपी जे छै से मैथिल ब्राह्मण के गारि देलकैया। और बीजेपी के देखक चाही एहिमे ओकर ओ नेता सब शामिल छै, एहिमे किछु पाठक सरनेम के और किछु झा सरनेम के नेता भाजपा के शामिल छथिन जे अपन प्रचार करा रहल छलखिन हेँ जे हुनका किरारी से टिकट भेटतनि, हुनका बुरारी से टिकट भेटतनि, हुनका बदरपुर भेटतनि, हुनका संगम बिहार से भेटतनि, आ हुनका सबके टिकट नहि भेटलनि। एहिमे एहन एहन लोक छथि जे जाकऽ मिथिलावादी पार्टी टाइप के नाम से चुनाव लड़ि चुकल छै और बीजेपी के लेल एहिठाम टिकट मांगि रहल छलखिन। एहन एहन लोग जे छै से नैरेटिव के हवा दऽ रहल छथिन सोशल मीडिया पर, और ई बीजेपी लए बेसी घातक छै। ओ एहि दुआरे कुंठित छथिन जे हुनका टिकट नहि भेटलनि। तऽ अहाँ जहन फेर बीजेपीओ के मानि लिअ अहाँ कोनो पार्टी के झंडा बरदार नहि छै, एहि नैरेटिव मे जे छै से अथी आबि गेलहुँ, तऽ अहाँ केनाहु ने केनाहु ओ ई जे कुंठाग्रस्त मैथिल नेता सब अइ अकर सबके साजिश के शिकार भऽ रहल छी। और एहिठाम मानि लिअ जे छै से मिथिला के विधायक जे छै से संजीवे झा छथि, बुरारी से 3 बेर से जीत रहल छथि। बुरारी में की भऽ गेलै? आब थेथराइ के कोनो जवाब नहि छै। एहि मिथिला टॉकीज पर एकटा वीडियो छै, जे वीडियो में एकटा झाजी कहि रहल छथिन सबटा बदलि गेलै एकदम, जे छै से बुरारी के पूरा स्वरूप बदलि देलखिन संजीव झा। जहन कि अहाँ देखबै तऽ ओहिठाम से रोड पर गड्ढा छै, ओहिठाम रोड पर पानि लागल छै, और इएह हर जगह के हाल छै। और ई सब जे छै से सहूलियत से मैथिल होइ छै, और जहन अपन सहूलियत नहि रहै छै तऽ ई सब जे छै से मैथिल अपना आपके मैथिल के तरह पर प्रदर्शितो नहि करै छथिन। तऽ एहन लोक सबके अगर टिकटो भेट गेलै तऽ ओहिसँ मैथिल के या मैथिल समाज के की लाभ हेतै? तऽ तैं जे छै से हमर कहबाक ई अइ जे एक तऽ नहि अहाँ सब आपके नैरेटिव के शिकार बनू, नहि भाजपा के नैरेटिव के शिकार, जे कुंठित नेता छथिन भाजपा के मैथिल जे सब एकरा हवा दऽ रहल छथिन हुनकर शिकार बनू, नहि ओहि पीलिया संगठन के जे छै से ट्रैप में आउ जे दरभंगा से कहि रहल छै जे हम जेबै दिल्ली, दिल्ली में जे छै से सब मैथिल सब लए जे छै से प्रचार प्रसार करबै, ओतऽ ई सब अपने चुनाव लड़तै, से जे छै से एकर सबके औकात नहि छै जमानत बचाबऽ के। आओर लड़ले छलैया तऽ पते छै जे की औकात छै। इहो सब ओतै दिल्ली में वोट दियाबऽ लए जे साल बरस में कहियो आबै छै, आओर एहिठाम जे दिल्ली के आदमी जे छै से ओकरा कहलासँ वोट दऽ देतै। मतलब ओ हमरा अहाँ एहन मैथिलके मूर्ख बुझै छै जे हमसब ओ सब ओतऽसँ अतै मधुबनी दरभंगासँ, हमरा अहाँके जे गाइडेंस देत ओहि गाइडेंसके हिसाबसँ जे छै से हमसब वोट करबै। ताहि लए जरूरी छै जे सोशल मीडिया पर जे चलि रहल छै नैरेटिव, एहि नैरेटिवमे नहि फंसू। आओर ककरो देखै छियै ई मतलब एहि तरहके नैरेटिवके प्रचारित करै तऽ ई हमर जाति भाइ अइ, ई हमर झा सरनेम वाला भाइ अइ, या ई मैथिल भाइ अइ, या ई ब्राह्मण भाइ अइ, एहि आधार पर ओकरा समर्थन नहि करियौ, ओकरा प्रत्युत्तर दियौ। एहिके मतलब हम ई नहि कहि रहल छी जे अहाँ बीजेपी के समर्थन करियौ, हम कहि रहल छी अहाँ सत्य जे सत्य छै तकर साथ दियौ। अहाँके हँ, अहाँके अगर लगैया कि भाजपा जे छै से एहिठाम मैथिल समाज के उपेक्षा कऽ रहल छै, अहाँके अगर लगैया भाजपा जे छै से जे मैथिल के जे भेटक चाही ओ एहिठाम नहि दऽ रहल छै, तऽ अहाँ ओहि हिसाबसँ फैसला लियौ, ओहिमे हमरा कोनो आपत्ति नहि अइ। लेकिन भऽ सकैया कि भाजपा के जे नेतृत्व छै ओ ओकरा समझ में नहि आबैत होय, या मानि लिअ अनिल झा के तऽ किरारी से टिकट भेटते छलनि है ने, तऽ ओ जे छै से की कहै छै अहाँके आप में चलि गेलखिन। एनाहिए बुरारी सीट छै, कखनो कखनो गठबंधन के मजबूरियो होइ छै जे बीजेपी के जदयू के देबऽ पड़लै, तऽ संगम बिहार से मैथिल के टिकट देबे केलकै। लेकिन ताहि सबके बावजूद अगर लगैया कि भाजपा जे छै से मैथिल समाज के ताकत के नहि बुझि रहल छै, तऽ अहाँके लगैया तऽ ठीक छै, अहाँ जे छै से ओकरा वोट नहि करियौ। लेकिन ओहिके मतलब ई नहि छै जे गलत चीज में जे छै से गलत आधार पर ओ पार्टी के आलोचना होबक चाही या कोनो व्यक्ति के आलोचना होबक चाही। और हमरा सबके एहि बात के लेल शहजाद पूनावाला के जे बड़प्पन देखे रही माफी मांगि कऽ, ओना हुनकर कोनो गलती नहि छलनि, मतलब एकटा झा होबऽ के नाते, एक मैथिल होबऽ के नाते हमरा लगैया, ताहिके बावजूद ओ बड़प्पन देखलखिन हेँ, ओहि लए आभार प्रकट हमरा सबके करबाक चाही। एहिके अलावा एकटा जे छै से छै कि बीजेपी अगर मानि लिअ, एकटा इहो बात छै जे बीजेपी अगर जे छै से मिथिलाके आओर मैथिलके नहि चिन्ता करऽवला पार्टी छै तऽ कोन पार्टी छै, इहो तऽ अहाँ देखियौ। अगर ठीक छै, ई भऽ सकै छै जते काज होबाक चाही छलियै ओते काज नहि भेलै, जे करबाक छलियै से इहो होबक छलियै, इहो होबक छलियै, नहि भेलै। लेकिन जे मैथिली अहाँके भाषा संविधानके अष्टम अनुसूचीमे आयल, अहाँ बताउ कोन पार्टीके सरकार रहै? एही पार्टीके सरकार छलै ने। अखन जे संविधान किछे महीना पहिले जे छै से मैथिलीमे जारी भेलै, कोन पार्टीके सरकारमे जारी भेलै? एही पार्टीके सरकारमे जारी भेलैए ने, बीजेपी के। किया नहि कांग्रेस एहन हितेशी छै तऽ जारी कऽ देलकै? आब देखियौ एहि विवाद में अखिलेश यादव एहन आदमी कूदै छै जहन कि ओकर पार्टी के ब्राह्मण महिला नेता के कोन कोन तरह के गाली देल जाइ छै और कोन तरह से जे छै चरित्र हनन कयल जाइ छै सोशल मीडिया पर। ई अहाँ सर्च कऽ लियौ, अहाँके पता चलि जाय, चाहे ओ पंखुड़ी पाखड़ होइए और जे नेता समाजवादी पार्टी के एनाहिए ट्रैप में शिकार भऽ कऽ सपा में चलि गेल छलै, केना ओकर जे छै से चरित्र हनन कयल जाइ छै कोन कोन शब्द में, ओहो आइ ब्राह्मण के जे छै से शुभचिंतक भऽ गेल। तऽ ई विशुद्ध राजनीति छै। बीजेपीए ने अहाँके दरभंगामे एयरपोर्ट देलक, बीजेपीए ने अहाँके जे छै से अखने प्रधानमंत्री एम्स के शिलान्यास कऽ कऽ एलथि है ने, बीजेपीए जे छै से अखन जे छै से अहाँके सीतामढ़ी वाला जे चीनी मिल जे खुलनाइ शुरू भेलै कोन सरकारमे भेलै? एही सरकारमे ने। तऽ तमाम जे जे किछु काज भेलैए मिथिलामे, जे किछु भऽ रहल छै, देवघरमे बाबाके जे छै से देवघरमे कोरिडोर बनयवला छै, ई सब जे सब काज छै, या देखियौ गोड्डेमे कते डेवलपमेंट भेलैए, तऽ पूरा जे अहाँ कतहु उठा लिअ मिथिलाके इलाकामे जे किछु विकासके काज अहाँके देखऽ लए भेटैत हैत ओ बीजेपी के शासन काल में भेलैए, चाहे बीजेपी को केंद्र सरकार केने हेतै या बिहार सरकार तखन केने हेतै जहन ओहि सरकार में जे छै से बीजेपी रहल हेतै। भूकंप कतेक सौ साल पहिले जे छै से हमरा सबके जे छै से दू भाग में मिथिला के विभक्त कऽ देने रहै, किया नहि कोनो सरकार के ध्यान एलै एकटा पुल बना के जोड़ि दियौ? ओ पुल शुरू कोन सरकार में भेलै? एही सरकार में ने। तऽ ई तऽ मतलब कोनो अहाँ देखियौ एहि तरहसँ तोलियौ तऽ अहाँके तऽ लगबे नहि करत जे छै से की कहै छै अहाँके बीजेपी जे छै से या बीजेपी के कोनो नेता मिथिला विरोधी होय, मैथिल विरोधी होय, मैथिल से घृणा करैत होय। अपना से मूल्यांकन करियौ ई। और ई जे आदमी जे आदमी जे पार्टी नैरेटिव चला रहल है, जे पार्टी के व्यक्ति ऋतुराज जे झाल नहि लगाबैया ओनाहिए चुनाव के बिना, ओ ओकर पार्टी के नेता जे छै से की कहने छै एहिठाम दिल्ली में लोग जे इलाज कराबऽ आबै छै ताहिके लऽ कऽ। तऽ हम जे छै से फेर ओहि बयानबाजी में नहि जाय चाहै छी, ओ सब याद नहि कराबऽ चाहै छी जे कोन पार्टी वाला की बजलियै। हमर कहबाक ई अइ जे जे मैथिल रहै छी दिल्ली में ओहिमे सब बहुतायत जे मैथिल आबादी छै ओ बहुत दयनीय स्थिति में रहै छै। ओ गांव से चलि आयल छै एहिठाम रोजी रोटी के तलाश में, पेट भरि रहल छै, लेकिन बहुत बड़का आबादी छै जकरा सिर पर छत नहि छै, जे अपन बच्चा के दिल्ली में राखि के बेहतर शिक्षा नहि दऽ सकै छै, जिनका इलाज के लेल जे छै से मतलब घंटो इम्हर भाग दौड़ करऽ पड़ै छै। मतलब ओ ओहि परिस्थिति से भागि के एलखिन हेँ तऽ सिर्फ पेट भरि रहल छै, ओहिके अलावा हुनकर जीवन में जीवन स्तर में कोनो सुधार नहि भेलनि हेँ। और सालों से ओ छथिन, ई नहि जे एक महीना 6 महीना साल भरि से छथिन, सालों से छथिन। अगर कतौ एकटा छत बना लेने छथिन तऽ हरदम एहि डर में जीबै छथिन जे कखन जे छै से ई छत छिना जाय। अगर एहन एहन जगह पर रहऽ लए मजबूर छै जे हमेशा डर होइत रहै छै जे कखन के जे छै से गर्दन पर चक्कू लगा देत, पेट पर चक्कू लगा देत, पाइ छीन। एहन जे छै से विकट स्थिति में अपन सबके मैथिल समाज दिल्ली में रहि रहल है सेहो, और बड़का आबादी एहने स्थिति में रहि रहल है। अपन देखियौ कि अपन लोग के जे छै से आबि कऽ एहिठाम कोन संकट में जे बच्चा सब पढ़ल आबैया और ओहि बच्चा सबके जे छै से केना जे छै से दिल्ली में शोषण होइ छै, केना ओकरा जे छै से डीटीसी के बस नहि छै जाहिमे ओ जे छै से ओकरा अगर ड्यू में पढ़िओ रहल छै, फ्री पासो छै, तऽ ओ ओहि तरहसँ सुविधा नहि उठा सकैया। अहाँके जे छै से पानी बिजली फ्री करैया, लेकिन बहुत बड़का मैथिल एहन के आबादी छै जे जे एहन घर सबमे रहै छथिन किराया पर, जे मकान मालिक जे छै से अखनो फिक्स केने छै जे एतेक रुपैआ मीटर के हिसाबसँ अहाँके देबऽ पड़त, अहाँके कोनो ओहि योजनाके लाभ नहि, पीबऽ लए अहाँके पानि नहि साफ भेट रहल अइ। तऽ ई सब छै मुद्दा। अहाँके लगैया कि ई सब काज बीजेपीओ नहि कऽ सकैया, तऽ अहाँके जकरा लगैया जे से फलना कऽ सकैया तऽ ओकरा जे छै से अहाँ समर्थन करियौ। एहि आधार पर अहाँ कोनो सरकार के आलोचना करियौ, बीजेपीए के अहाँ आलोचना कऽ सकै छियै जे दिल्ली पुलिस तऽ भाजपा के अधीन मे छै, केंद्र सरकार के अधीन मे छै, लेकिन जे छै से दिल्ली मे जे छै से कानून व्यवस्था के बीच बीच मे जे घटना होइत रहै छै ओहि पर सवाल उठैत रहै छै। तऽ तैं बहुत सारा जे छै से गंभीर विषय छै जाहि पर जे छै से चर्चा भऽ सकैए, जाहिके आधार पर हम अहाँ अपन वोट तय कऽ सकै छी। तऽ अहाँ सबसँ आग्रह अइ जे एहि तरहके नैरेटिवमे, एहि तरहके जे सोशल मीडिया पर ट्रैप चलै छै ओहिमे नहि फंसू, आओर जे मुख्य मुद्दा छै ओहि मुद्दा पर जे छै से चुनावमे हिस्सेदारी लिअ, ओहि पर वोट करियौ। जे कोनो पार्टीके कैंडिडेट आबै छै हुनका पुछियौ कि ठीक छै हम अहाँके वोट दऽ देब बतौर मैथिल, लेकिन हमरा 5 सालमे अहाँ की की कऽ कऽ देब आओर कते दिन के अंदर में ओ जे छै से अहाँ पूरा कऽ देब। तऽ जखन ई होयत ने जमीन पर तखने हमर अहाँके जे समाजके लोक एहिठाम रहै छै से तिनकर दिन बदलतै। ठीक छै ने? ई जे छै से कहि रहल छी जे गारि दऽ देलकै। रोज जे छै से बस ट्रक रोड पर मैथिल समाजके लोक गारि खा रहल छै, ओ बन्द हेतै। तऽ तैँ जे छै से हमर कहबाक अछि, आग्रह अछि अहाँ सबसँ जे मेन मुद्दा पर लौटू। जे हमरा सबके नाम पर, मैथिल ब्राह्मण मैथिल समाज के नाम पर गलत ट्रैप, गलत प्रोपगेंडा चला रहल छै, हुनका बतौर मैथिल विरोधो करियौ।